हमरा बेटी से घृणा अछि। हमरा बेटा चाही तऽ बेटा चाही। जाय बेर तोरा बेटी हेतौ जांच करबो गिरेबो। बेटी होतै हमरा अपना नसीब से छोड़ दिया। बेटी नहीं जन्माबऽ देबो, नहीं जन्माबऽ देबो। जेना जेना दिन बीतल जाइ छै तेना तेना हमरा से कोनो काज। ए झाड़ू छोड़, झाड़ू छोड़ू। की भेलै? अथी लऽ लिअ झोरा या बैग जे से लिअ, चलू तऽ डॉक्टर से बात करै छी। कथी के बात करने छियै? कथी के बात केने छियै? एकरा गिरबऽ के बात केने छियै। और दिमाग दिमाग सठिया गेल। सब दिन एकेटा कीर्तन एकेटा भजन अहाँ सुनबै छी हमरा, एकेटा जवाब भेटैया तैयो लाज नहि होइया। अहाँके हम एकेटा सब दिन से बात कहलहुँ। 4टा के तऽ खा गेलियै तैयो काया नहि ठंडायल। देखू हमरा बाजऽ के मन नहि करैया एहन हालत। देखियौ जाय बेर अहाँके पेट में बच्चा रहैया हम जाँच करबै छी, आ जाँच करबै छियै कते नुका चोरा के जाँच करबै छियै। ओ तऽ करबाबही के नहि चाही, ओ तऽ भगवान के देल कहै छै जे गॉड गिफ्ट रहै छै आदमी के। बेटा बेटी होइ छै कि से हमरा तक समझ में नहीं आयल। बेटा के मुँह माहे जन्मायल जाइ छै, आँय बेटा के मुँह माहे जन्मायल जाइ छै। अते जे हमरा राम कहानी कहै छी तऽ हम मूर्ख छी ना, हम नहि बुझै छियै। पढ़ल लिखल रहिती तऽ एहन घटिया बाते नहि करितियै। हमरा बेटी नहि चाही, हमरा घर के पहिल संतान बेटा चाही। बेटा चाही, बेटा से वंश चलै छै। देखियौ बेटा बुढ़ापा के सहारा होइ छै। आ बेटी बेटी जन्मतै ओकरा तऽ बियाह करऽ में सबसे पहिने एते खर्चा, पढ़ाबऽ लिखाबऽ में एते खर्चा। बेटा में नहीं होइ छै। बेटा में कथी होइ छै? बेटा पछुआरा में लाठी करै छै, बेटा 2 पैसा कमा कऽ आनै छै, बेटा 2 पैसा कमा कऽ आनै छै, बेटा से वंश बढ़ै छै। टोल पड़ोस में नहीं देखै छै कते के बेटा, ककरो ककरो तऽ 7-7 टा बेटा छै। आ जेकर महतारी के देखै छी हाथ पर भीख मांगै छै, ओ मूर्ख छै, भीख मांगै छै, ओ मूर्ख छै। हमर बेटा ओहो नहि हेतै, हमर बेटा जे हेतै ना, माय के ना 5 गो बेटा रहे आ बेचारी के फांट लागल रहे, 2 दिन ओकरा घर में 2 दिन ओकरा घर में, आ टीवी दौड़ के चलि गेल। हां त जे जेहन जेना रखतै ना अपना धिया पर बच्चा नहीं। अहाँ हम देखू 4टा बच्चा के हमरा खा गेल छी, ई 5म बच्चा या हम मर जबै से मंजूर, लेकिन ई बच्चा के नहीं हटा सकै। हां त मरैये टा पड़त, मरैये टा पड़त, बेटी होय हमरा यह हमरा ले मरै बेटा हैत न तखन अहाँ के त बुझियौ जे एते देर। बाप रे बाप, बेटा तऽ बुझाइ मुँह में लोग अंडा पारै छै जे बेटा जन्मैली आ बेटी के बेर फाटा लगै छै। हमरा बेटी नहीं चाही, हमरा कुल खानदान में। तऽ अहाँके महतारी 5 गो बेटी किया जन्मेलक? पूछलियै कहियो? पहिल बेटा छलै ना, पहिल बेटा छलै ना, ककरा 5 गो बेटी जन्मेलक तकरा बाद ने बेटा भेल। 7 सोहर जन्मल के महतारी बाप से पूछलियै तै हमरा बेटी नहीं चाही। हमरा चाही, हमरा हमरा बेटा होय बेटी होय हमरा। हम बेटी नहीं हुआ देबौ, बुझली ना। कहिया से बर्मा जी बन गेलै त बुहक पोता, आ नहीं त तोरो मारि देबौ, एहि बेटियो के मारि देबौ। हां दोसर बियाह क ले। बेटी जन्मे, पूछे ना बहु पर ले पाबे, मोच पर कोनो हरबे नहीं कतो मोटका नेर। आ बियाह करबे अगला बेर बेटे हाथ ना। हमरा हमरा बेटिए ठीक है, बेटिए होतै ना, एही से हमरा सुख होतै, एही बेटिए से सुख होतै त सुख हुआ देबै। बेटी अहाँ खानदान से आयल छै, बेटी अहाँ खानदान से। जे सोचू ई चीज अहाँ तब बजती जे अहाँ के महतारी 5 गो जन नहीं जन्मने रहत, 5 गो गाँव में ओ छिछियाइए ना। हाँ तो ओही से घृणा भ गेल, ओही से हमरा घृणा। भगवान छै बेटा चाही बेटा। आ तू की छही, तू की छही? एते भाषण नहीं दिया, अहाँ भाषण नहीं दिया। अहाँ के कहना मान ली जे 3 गो हत्या कैली हम, 5 महीना के 7 महीना के 5 महीना के 7 महीना के हम 3 गो लक्ष्मी के हम अपना कोख से उजाड़ देली, लेकिन एकरा मर जबै से मंजूर, लेकिन ई बच्चा के हम अपना से दूर नहीं हुआ देबै। भले फांसी पर लटक जाबौ, मुसमारा दवाई खा लेबौ, संगे संगे का लके चलि जेबौ। हां त चलिए जइहा, चलिए जइहा। आ तू कथि खेबे? हम ही खुआ देबौ, हम ही खुआ देबौ, लेकिन हमरा घर में बेटी नहीं चाही हमरा। आ उ देखै छै बेटा बेटी। बाप रे बाप, की करिए, डॉक्टरो के फीस दऽ देने छी, कहुना तऽ एकरा पतियाबऽ पड़तै। जँ बेटी भऽ गेलै घरमे तऽ हमरा तऽ बुझियौ जे कतहुके नहि रहब। नहि कोनो उपाय करै छी, रुक। की करिए नहि करिए, पैसा के जोगाड़। यौ विक्रम बुआ। हां की भेल? कनी हमरा पैसा के जरूरी है, बुझलियै? कथी लेल? की भऽ गेल? यौ की हेतै, हमरा कनिया के बच्चा छै, बुझलियै? ताहि लेल? हां तऽ की कहै छै, 2-3 बेर डॉक्टर से देखबेलियै हन, अल्ट्रासाउंड करबै लए जाइ छियै तऽ सब बेर अहाँके की कहै छै ओकरा बेटिए रहै छै, तऽ गिरवा गिरवा देलियै हन। तऽ एमरियो दाजे के पैसा नहि अछि, नहि तऽ कहिया नहि हम खलास करवा देने रहितियै। अच्छा मतलब बेटी भऽ जाइ छै तऽ ओकरा गिरा दै छियै? हँ आ बेटा रहबे नहि करै छै, बेटा हेतै तखन ने रखबै। से अहाँ कथी छियै, कथी छियै अहाँ? अरे हम बेटी छियै, लेकिन लाज नहीं लगे बाजैत? केहन बात बोलै छी, लाज के लगतै यौ? झगड़ा करैत रहै छी सब चीज में, बेटा हुआ कहली त अहाँ के हम पैसा दिअ अपन जे छै पुतहु के जे छै बच्चा गिराबऽ लेल, त कथी ले देबै? नै लोक सब कुछ के व्यवस्था लागै छै कि नै? उमर में बड़का छी, नहीं त अखन चप्पल मारतू ना के गाल लाल क दैतू। चप्पल खींच के पाप करबाबै छी हमरा, पाप करबाबै छी हमरा, पाप करबाबै छी। पाप एमे के पाय मंगली त पाप पापी आदमी सब दोसरो के पापी हम जेबै गिराबै ले। हां बेटी लके कथी होतै या? कथी हेतै? कथी करै छी अहाँ बेटी भऽ कऽ? कथी करै छी अहाँ? त हमरा हमरा ओ कथी अहाँ के पुतहु आं करै छै? एकटा रहिए, एकटा रहिए, एकटा रहते तखने अहाँके मारि देत। एहन एहन पापी नहि अबतै धरती पर, पापी नहि अबतै धरती पर। अहाँ से कमे पापी, बुझलियै ना? पापी बाबू सम्हार के बाजल करू। बेटी लके धूप ना धूप देल जेतै, पाइ खर्चा हेतै, कतऽ से अनबै पाइ? बेटी भऽ जाइ छै समाज में तोरा दाँती भऽ जाइ छै, वएह बेटी कहा जायत, बेटा सब नहि कहा जायत। बेटा रहतै दोसर घर चलि जेतै, आ बेटा रहतै तऽ अपना घर में पुतहु रहतै, बुझलियै? बेटो चलि जायत, बेटो चलि जायत। आइ काल्हि उल्टा जमाना भऽ गेलै, लाज नहि लागैया। किया लाज हेतै? लाज पर सुतल छी, लाज होत हमरा? बेटी बेटी के दर्द नहीं बुझै छै, बेटी बेटी के दर्द नहीं बुझै छै। कथी करबै हम बेटी लऽ आदमी? बस तो लाज नहीं लगला, लाज नहीं लगला। ये 100 रे पूरा ले बेटी, बुझलियै ना? भगवान नहीं दै छै हमरा, लेकिन अहाँ जकाँ कसाई नहीं छियै, बुझलियै? नहीं दैया ताहि दुआरे दे तऽ तुरते हॉस्पिटल उठा कऽ लऽ जेबै घरवाली के, बुझलियै? लाज नहीं होइया। लक्ष्मी अहाँ घर में अभी लक्ष्मी के भगाबै छियै, मारै छियै, मारै छियै। तैं घर में किछु नहीं यऽ, भगवान छियै। अपना घर में लक्ष्मी, हमरा एहन लक्ष्मी नहीं चाही। दऽ देब, दऽ देब हमरा, बुझलियै ने? लेकिन एहन पाप नहीं करू, एहन पाप नहीं करू। धर्म करबै छथि, बड़ धर्म केरहार, तेना हेतै? पापी आदमी करे खाली हमरा नाटक नहीं अछि तऽ कहू जे हमरा नहीं अछि पाइ, एतेक बहाना नहीं बतियाल करू, बुझलियै? नौटंकी नहीं कयल, हम तऽ गिरेबे करबै, अहाँ कहने से रोकि देबै हम। तो न किया केतबो समझाबै छी तैयो नहि बुढ़बा मानै छी। कहै छी कि बेटी छौ तऽ की करबै राख के, ओ सब बेटी रहै तऽ हटा देली ने चारो के, तहिना एकरो हटा दही तऽ अगला खेप में बेटा होतौ। हाँ ओ बुझने कि अभी हटा देबै, एकरो हटा देबै तऽ बेटे होतै। तऽ हम ने बुझै छी, तो ने बुझै छै कि बेटा बेटी में कोनो फर्क नहीं होइ छै। अखनो धमका उमका के गेलौ। ठीक छौ, रख, बाद में करबौ। की भेलै? कथी लए एना कानै तानै छथिन? कानै छी अपना करम भागे कानै छी। की भेलौ? खाना पीना नहि बनेलखिन? तबियत खराब छनि की? खाना पीना कथी करियै? खाना पीना बुढ़बा तऽ हमरा जिए नहीं देतै। जा धिया पुता अपना हाथ के बात छी, जहिया चाहबै तहिया भऽ जेतै, या जहिया चाहबै तहिया हटि जेतै। आँय ऐसे पहिने हूँ हमरा हमरा नसीब में बुझाइ बेटिए लिखल छी तऽ भगवान बेटिए दै छथिन। चारिटा रहै तऽ ओकरा जाँच करा करा के, कोन जरूरी जाँच करबाबऽ के, जाँच करा करा के तकरा बाद ओकरा चारो के हटा देलक लक्ष्मी के हमरा। तकरा बाद अहू बेर में जबरदस्ती हमरा जाँच करा देलक, कहलकै कि जाँच वाला जे लड़किए है। हम भाई थक हार के हम कहली हमरा नसीब में शायद बेटिए लिखल छी तऽ हम बेटिए हम अपन रख। अरे तऽ नीक काम करै छथिन ना, एतेक बेटी कतऽ से बियाह होथिन से पहिले कहू। बेटी खर्चा के घर है, तऽ चारिटा के हटा देलकै, चारिटा के हटाइए देलकै, आब एकटा बचल तऽ की हम अपना कोख के हम बाँझ कऽ दिअ? बेटा के तिलक देतन तऽ बेटा के तऽ की कहै छै घरे भरतन कि नहि, पुतोहु औतन ककरो बेटा के तिलक आब नहि भेटै छै। बेटा वाला सब तऽ मुँह बेने फिरै छै जे लूल्हो लांगर व्यक्ति मिले ककरो जे हम कहै छी बियाह बेटी चलि जेतै दोसर घर, सासुर चलि जेतै, बेटा फोन करथिन कनी आबू ना। अहाँ तऽ अपने पुतोह के ओहन करम में कैले छी, एहने भऽ गेल छै। बाप रे, ओहि दिन देखलियै छियै ओकरा बच्चा गिरबैत गिरबैत पुतोह के एहने कऽ देने छै। 5टा गिरबेलियै, बड़ा नीक कैले छी। तऽ अपने 3 गो बेटी खेला जनमैली कहले। अहाँ देखने छी 3टा बेटी अछि? हम बेटी अपने बेटी 3टा कैला जनमेने छी, 3टा कैला जनमेने छी। मोहित रहब तऽ घोट पानि नहि दै ला आयत। हमरा अहाँ के बेटा अहाँ के बेटा पाछुओ से डंटा करत, आगुओ से करत, जेना अहाँ के करत तेना हेतै। अहाँ के जेना करत मुँह सम्हार के बाजल करू, डंटा करत। औरत जात के नाम पर कलंक छै, कलंक छी हम। के कलंक? एगो औरत कहै छै बेटी धन से एते कहै छै जे नफरत करतै, नहि नहि करतै, नहि कलंक नहि कहीं के। कलंक एगो मर्दा बाप दै छै तऽ सब करै छै, मौगी हो के केना कहै छै? करतै नहि मौगी हो एगो बेटी भेलै तऽ की दुनी खसा देलै, नीक से करै छै हिनका बेटी चंडाल नहीं कहीं के भागाना तो सत भातरो कहीं के सत भातरा तो तू खुद सत भातरी कहीं के सत भातरी करे है। बेटी है त हिनका भातार के लोल में धऽ दै छियै तोरा देवता घर में धऽ लियौ भीड़ के आई बेटी के बढ़ा के तोरा तोरा मरलहबा के मुंह में धऽ दियौ मरलहबा के मुंह में धऽ दियौ लोल में का धऽ चार गो बेटी भीड़ गिरलियै हुआ तोरा मरलहबा के लोल में धऽ देलियौ तू अपना मरलहबा के धऽ ली है बुझली ना तोहर पुरखा जे यह हमरा बुढ़वा के बुझाइ सन कैले है यह बेटवा सराधी हमरा कहै छी बुढ़वा के सन कैले है बेटी के भीड़ गिरा दे आ बेटा रखी ने फल दे बेटा नहीं देखै भागा ना त अंगना में आके झगड़ा केला त हम गई एहन घर में हम पठानी देख एरा से लगबो एहने मुंह रहतौ ना एहन रहतौ नहीं होतौ नहीं एगो औरत दोसर औरत के धरनिया होइ छै आ से पेट में धिया पुता रहतै बेटी के भले त हटा दैया बाप रे बेटा हो हल्ला खेलती त कमा कमा के ना खेलबे पाछो से लाठी के मुंह में लाठी तोरा देतौ बेटा जब तू तो हमरा लाठी कर महारानी के बोलनी तू जा दे बेटा के महारानी के बोलनी जा दे ना तोरा होतौ कि ना हैं भागा न त हम सत भतरो ढेर फूलो करे है अपना फूल भर गांव के ढेर गिराले फिरैया ई रानी भर गांव के ढेर गिराने फिरतौ बेटी है त किदनी एकरा गिरा ले आ बेटा हिनका हिलोरा पे हिलबै छै के my के my मर जबै से मंजूर लेकिन ई बच्चा के नहीं हटाबो डॉक्टर लग नहीं जेतै ना जड़ी नै ने जाइ छियै आ जड़ी के पीस के कोनो चीज में मिला के आ खिया यो चाचा अहीं के कहै छै अहाँ के एना जे कह रहल छियै शोभा दऽ रहल ये चारिटा कि तीनटा बेटी के अहाँ जे छै नाश करवा देलियै अब सुनऽ मे आबि रहल छै जे इहो बेटी अहाँके एगो नाश करवा रहल छै बढ़िआँ कऽ रहल छी यौ बूढ़ भेलहुँ आब आब तऽ कमसँ कम अच्छा करू हेलो बाबू तो सब हमरा घर के मैटर है तो सब किया टांग अड़बै लए चलि अबै छै बच्चा जन्मेबै हम बेटा होय बेटी होय राखबै हम खर्चा जोड़बै हम टेंशन हमरा छै आ तोरा सबके किया करेज फटै छौ करेज नहि फटैया उचित बात बजै छी ऊपर वाला जे देलखिन हँ ओकरा रखियौ चाहे ओ बेटा हुआ या बेटी हुआ एना के जाइ छै कलबतिया नाम रखने छै my बाप कलबतिया लेकिन एक नंबर के कलबतिया सच में ये कहैया हम अपना पुतोह के जे छै बेटी नाश करवा देबै ओकरा नहि नाश कऽ देतै आदमी बुढ़ौ नहि तऽ बेटी जे हेतै तकरा में कते टेंशन छै से तोरा कथी टेंशन छै बेटा में टेंशन नहीं छै बेटा में कोनो टेंशन नहीं छै बेटा में कोनो ए कहल के लूल्हो लांगर जे बेटा रहै छै ना त बेटा कहबै छै के छला बूढ़ा मैं के छला अहाँ के मैं के छला बताओ आ फेर हमरा माय पर किया जाइ छै माय पर नहीं जाइ छी उचित बात बाजै छी सही बात बाजै छी कहलकै जे ये यो बेटिए काज आयत बेटा नहीं काज आयत के केकरा काज अबै छै हैं पता नहीं है घर में नहीं देखै छियै अपन टेटर नहीं देखै हमरा बेटी से नफरत छै नफरत ये हां हमरा बेटी से नफरत छै हम किछु भऽ जाय हां मौगी एक तरफ छै जे हम बेटी जन्मायब 4टा की 5टा हेतै 6टा हेतै रुपैआ के बुकि देबै जांच करेबै पता चलतै बेटी छै बेटी नहीं आनै हमरा बेटी नाम से नफरत छै ठीक छै आप जे छै ने अहाँ के बतबै छत जइयो घर पर तकर बाद अहाँ के जे छै जहन मारता नहीं ने ओ हां त तोरा सन सन लोग त चुगलखोर होइते छै हैं जाकर जे छै से किछु कान भरि देने हेबी त करबे करतै हां मतलब अहाँ नाश कर जेबै बेटी के और हम सब जे छै चुगलखोर नहीं करबै ई बात बजै छी यौ आबो धर्म क लिया हमरा वाला चीज पर हमरा बेटो हमरा जे छै ना बेटा परमो धर्म परमो धर्म हम बेटा के बुझै छी तखन जे शौखे लागल रहि जात शौखे लागल रहत हे दिनारात कहियो अहाँ के घर में बेटा नहीं आयत नहीं तो सब चाहै छै हां आ कि एकरा बेटा नहीं होय त सब संपत्ति जे छै ना हम सब हड़पि ली नहीं हड़प देबो चलू नहीं हड़प देबो बाप रे बाप कोना के जड़ी खुआबिए काका हां देखियो सुनत हमरो कनिया के बच्चा छै बुझलखिन हां आ पेट में छै बेटी दूटा पहिलैयो बेटिए छलै तऽ ओकरा तऽ हम गिरवा देलियै बुझलखिन जांच हाँ अल्ट्रासाउंड करबेलियै हन अल्ट्रासाउंड में निकललै हन जे बेटी छै ओ तऽ नहि झूठ होइ छै कि ने गिरा गिरा काका पैसा नहीं छै बुझलखिन हे ई विक्रम नहीं छै कहलियनि कि जे बौआ यौ पैसा कम से कम 2-3 हजार रुपैआ जे भऽ जेतै कि ने तहन ने ई काज करबै से कहत पहिले आ से की कहै छी ततेक झगड़ा केलक हमरा जे की कहियै बुझलखिन रुपैआ के जरूरी हेतऽ तऽ हम देबऽ हाँ पूरा गाम में एकटा तू ही टा छो। हाँ। जे हमारा सोच से तोहर सोच मिलै छै। अच्छा काका हिनका मुँह में राम बसन बुझलखिन, दऽ दिहे हमरा पाइ लऽ कऽ। आब देखक हमरा कनिया के पहिले तऽ जांच करेलिए, तऽ जांच करे चोरा नुका के करेलिए। अच्छा ई काम तऽ चोराइए नुकाइए के लोग करे छै, देखा के डॉक्टर दुनिया के पाइ मांगऽ लगै छै। 5000 रुपया लेलक, कहले लिअ। तकरा बाद जे छै से पता चलल बेटी छै। हाँ ओहि दिन से कनिया के कहैत कहैत बुझक तंग आबि गेलिए कि बेटी हमरा नहीं चाही, बेटी गिरा लिया। जहिया बेटा हेतै ना, बेटा रहने तो बहुत किछु ना होइ छै। कते नीक बात कहलखिन, बेटा रहै छै तऽ कुल के दीपक जन्मै छै बुझलखिन, आ बेटी होइ छै तऽ सवा हाथ धरती तर चलि वे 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 एकदम सही। हमर दादी सब कहै छलखिन। डॉक्टर के 10,000 रुपया में बात केलिए, कहलिए लऽ जाइ छै। हाँ 10,000 कहलिए पाइए लगतै ना, बेटी हमरा नहीं चाही, जहिया बेटा हेतै। नहीं गेलै, नहीं गेलै, मारिते झगड़ा केलक। सुनत न इसे के पूछे छथि, हमहूँ गेल छलियन घरे तऽ हमरो से की कहै छै, झगड़ा खूब केलकन, ए जलाद छै, केहन राक्षसनी छै, एहन छै ओहन छै, बेटा हेतौ तऽ मुँह बाटे पीछो से देतौ आगो से लाठी देतौ, से सब कहि कऽ खूब कऽ गरियलकन हमरा बुझलखिन। अखन नहि बुझै छै, बुझलक ना, माय के ममता होइ छै ना, लेकिन बुझै छै ने जे आगा कते दिक्कत होइ छै। माय के ममता होइ छै तऽ कतेक ममता हेतै, कतऽ से बेटी के बियाह थिन से कहत पहिले। जहिया से गाम में गुलटनमा के बेटी जे जवान बेटी भागि गेलै, तहिया से हमरा बेटी के नफरत। कोन ठीक बेटी के, वएह ना जुग जमाना खराब बीतै छै से कहत पहिले। बेटी के बियाह कऽ देबै, पढ़ेबै लिखेबै, बियाह करबै, ओहिमे हेतेक रुपैआ दियौ, आ जिंदगी भर के लेल टेंशन। आ तकरा बाद दोसर घर चलि जेतै, अपना घर में रहतै, ओकरा पढ़ा लिखा के की होतै से कहतै। आँय हमरा कहतै इहो तऽ बेटी, तहूँ तऽ बेटिए छह अपना, हम छियै बेटी, लेकिन बेटी से एकदम हमरा नफरत अछि बुझलखिन। की डॉक्टर लग नहि गेलै? हाँ एकटा जड़ी अनलियै। अच्छा जड़ियो होइ छै? हाँ एकटा जड़ी देलकै काका, हमरो दिहैत बुझलखिन। देखा दे। हाँ देखाबो तऽ। हाँ एहि जड़ी के हमरा सब पाइ लेलक। देख जड़ी छै। अच्छा एकटा हमरा दऽ दोथ ना। लेबा? हाँ हमरो दोथ एकटा, हमहूँ बान्हि लै छियै बुझलखिन। आब तऽ कोनो चीज खाइतो नहि रहै छै। हाँ तऽ जड़ी के करबै की से कहत ना। सुनऽ ना कहै छियै। हाँ ओ जे खाइ लए निकालै ना, हाँ ताहिमे कनी देर एना एना कऽ मसि देबहक ना, हाँ ओ खेतै ना, मन खराब हेतै आ बच्चा खसि। तऽ चाय ताय में दऽ कऽ पिया देबै से नहि हेतै? देखऽ नहि देखै ना। हाँ अच्छा ठीक छै। हमरा बड तेज छै हमर पुतोह, की कहियन बुझल। हमर कनिया कम तेज छै, लेकिन ई नहि बुझै छै जे ओकरो से बेसी तेज छै। वएह ना। ठीक छै काका, जाइ छी। बेटी छै। अच्छा किछु दिन के दिक्कत छै, तकरा बाद जान खाली भऽ जेतै, खूब खबै पीबै, देह में ताकत भऽ जेतै। ए नाक कान कटायल भऽ गेल? नाक कान भऽ गेल? नाक कान कटायल जा हैं? पूरा गाम में सबके जे कहने फिरै छक जे हमर घर वाला हैं 4 टा के गिरा देलक, 5 टा के गिरा देलक। ए तऽ बहु हमर छहक, तोरा पेट में हमर बच्चा छ, तऽ हम नहि गिरेबै तऽ गौआ पड़ोसिया सब एतै गिरेबै। हाँ तऽ गिरेने छियै तऽ कहैया हमरा जे बेटी हेतै तऽ बेटी के पैतपाल के करतै, शादी बियाह के करतै? कोन सार हे, कोन सार हेतै 1 रुपैआ खर्चा करै लए? है गुलटनमा के बेटी भागि गेलै, है की केलकै? नाक कान कटलै ना, बेटो भगै छै। ताहि दिन से हमरा घृणा भऽ गेलै। बेटो भगै छै, बेटा भगै छै ना। अरे बेटी तऽ भगै छै तऽ सोचै छै लोग कि एकटा ढकनी चलि गेलै, ओकरा से कोनो मतलब नहि राखै छै। लेकिन बेटा जे कऽ के लबै छै, कोन जात के लबै छै कोन नहि जात के लबै छै, तऽ खूब देवता निपै छै जिंदगी भर। हम बेटी नहि जन्माबऽ देबौ गै मौगिया, बेटी नहीं जन्माबऽ देबौ। हाँ एक बाप के जन्मल यदि हम हैब, हाँ तऽ तू बेटी जन्मा के देखा दे। हाँ आकर फैसला बेसी नहीं, आइ हेतौ फैसला। हाँ ये तोरा खुआबै लए तऽ जड़ी अनने छलियौ, लेकिन मौके नहि देला तू। हाँ आब तऽ खाइतो छै ने तऽ केना केना कऽ चोरा कऽ खाइ छै, कखन खाइ छै पते नहि चलैया। लेकिन बुझि राख, बेटीसँ हमरा ओहि दिनसँ नफरत भऽ गेल छौ, जे दिन भागि गेली ओकर, ताहि दिनसँ हम बेटी नहि जन्माबऽ देबौ तऽ नहि जन्माबऽ देबौ, बुझली ना? अहाँके कहने थोड़ी हो, सबके बेटी एक रंग थोड़ी आइ हेतै, आइ सबके बेटी एक रंग नहीं होइ छै। जेहन संस्कार देबै, जेहन प्रतिपाल करबै, तेहने निकलतै। गे जुग जमाना खराब छै, जुग जमाना खराब छै। जुग जमाना बेटिए के लेल खराब छै, बेटो के कतबो तेल मालिश लगा के रखबी, कतबो पिंजरा में रखबी ना, समय एतो ना फुर भ जेतो। तो ओकर जिंदगी रहै छै, फुर भ गेलै त भऽ गेलै, अपन लाइफ सोचै छै। तमे बीतऽ वाला कोन बात? तोहू किया नहि उधरि गेला? तोहू बेटी छै, वएह ने कहलियै, आदमी के कहै छी जे संस्कार होइ छै, जेहन बाप महतारी से भेटल रहै छै तेहन। हमरा कोनो संस्कार नहि, हमरा नफरत अछि। जै बेर बेटी हेतौ ने हम गिरेबो, जै बेर हेतौ। अहाँके कहने फेर कहि दै छी, कहि दै छी हमरा लग कनि जाउ। अगर ई बच्चा गिर गेल तऽ अहाँके हम जन्म हौद करबा देब। अगर ई बच्चा गिर गेल हमार तऽ अहाँ बुझ लेब, अहाँके हम जन्म जेल हेतै, जेल हेतै, समझ गेल। हम नहि जायब। रे बजर खसुआ, रे बजर खसुआ, चल गे भाई गे भाई गे रे सरदुआ, तू हमरा बच्चा के नहीं किछ करिए, हम अपने जन्माएब, हम अपन प्रति। तू केना जन्मेबै? हमर कन्या भऽ कऽ बेटी जन्मेबै? चल हमरा बेटी सन चल कमीना रे, चल चल चल, हम नहीं जेबै, हम नहीं जेबै, नहीं जेबै, हम नहीं जेबै, नहीं जेबै।